ये चल ना हमरा मतार के जे कही बढ़िया बढ़िया चीज सब बनेतौ आ दालि भात जे मतार हमरा जगह में धऽ दैत रहै तऽ हमर फीलिंग पूरा मरि जाइए मतार के कही मांस सब लेतौ हम अपने मुँह से केना कभी कभी बेचता खानदान के से कतौ मतार के ना खिबे कोनो से हाँ खीबै हौ तऽ मोर मेजबान के मांस खियत कि दालि भात चलू ना एहि बेर मांसे मछली खा ले खियाब पारा खाब तऽ पारा खिया देब भैंसी खाब तऽ भैंसी खिया देब ये भैंसा राधी चिकन मटन खेबै बुझले उ पारा पारी नहि तोरा चलैत हो तऽ पारा पारी तऽ चलू ना आ चिकने मटन खाब तऽ चिकन मटन खिया तऽ से है फोन वही हमारा जवान नहीं खोला पड़े भैया भौजी मम्मी हमरा मांस खाय के मन करिया जवान तोरे चलबा पड़तो जे बुझ जा से तऽ हमहूँ बुझै छियै जे अहाँके पेटे पहाड़ रहैया ये भाई सर अभी हमर पेट पेट पहाड़ है आँय लोग ससुराल जाय तब शौक से खाई माछ मछली अच्छा ठीक है तो चलू आ एखन जे हमरा पोहलाबै छै आ वही हमर मुंड खराब नहीं करे ना तोहर मुंड हम बिगाड़ देबो चल चुपचाप एना करू ना चौरिया में खसी कटवा दै छी माय बाबूजी के बोला के तऽ चपलिया देबो चल चुपचाप सौ तीन के बेटी बानी तन कहै छी चल के तऽ उड़ी तो पानि दे छीट देती कनिका चल ना इहो हमरा नीप के होब ये भौजी ये दैया प्रणाम करै छी प्रणाम तरनाम हम नहि करै छी केना छी दीदी ठीके छी कनिया तू सब केना रहै छ बड़ नीक छी दीदी आइ अहाँके मन पड़ल ग हमरा सबके कनिया कते दिन से कहै छलै जायब जायब मर्दवा के छुट्टी नहि होइ छलै कहियो कथी करै छी से छुट्टी नहि होइ छै ये दैया नहि जानै छै ये केज करै छियै नाच करै छियै आइ तऽ कनिका कनिया, हमरा बैग नाच के धरा देखा ने पहिले। दिअ। जा, जा, जा। फिरिये में नाच हैं तऽ नाचके सट्टामे कथी लै छियै पाइ वाला माला दै है निछार पिछार अगोरा बगोरा सोन चानी सब दऽ दै है ए तब तऽ कनिके दिनमे धनी के भऽ जायब अहाँ कनिया ओकर बाद छोड़ा ना ओनाहिते ओ घुरि अइतो गा सुखटीपुर वाली हम घुरियाबै नहि छै बात पर ध्यान दी जे बुझि जा चुप न बात पर ध्यान दै छी कहाँ दुना कनिया यहाँ कथी कहै है कथी कहियो हम माछ मांस लागी तते खखा गेल है कहै छै हमरा चिकन चिल्ली मटन सब हमरा खूब खियाइए गे दैया गे दीदी केहन बात बजै छी हमरा घरमे कथी उपाय नहि हम नहि खिया सकै छियै सब चीज खिए कथी खीबऽ पीबऽ के बात होइ है धोक हमरा कोला मारत रहै छियै ना यार कहलियै आइ जाइ छी खस्सी के मांस लाबा हाँ। आ तब रातिमे बनायब हाँ। आ सब कोई खायब के खसी के गोरी कहबै लऽ लिअ बुझली अच्छा, आ हे आँय? ई जे एना कऽ धैने रहै छी मौगी वाला चलि के रहै छी हाँ कनिया सच कहै दाइ, पगड़ी रहै छियै ई बान्हने ने हाँ। तऽ नहि बढ़िआँ लगैत रहैया हमरा ताहि दुआरे सॉल जिका धऽ लै छी एना हाँ नीके लगे है जीजा बड़ चिकन कन के एना कऽ धनल कनिया छोड़ ना ओकरा बात में कथी लागल रहै छै चलू घर में ले, हम चलू नहि ना हमरा कि सेंठ मार दू नहि तऽ हमरा छल पैरेमे लागि गेल हम कनि अबै छी ए जा जा अरे बना तार टाइट हो जाए बुढ़िला बड़ा खंड हो ए, ए, सुन रे। गोरा के तऽ भगै छै आ दीदी छी गाय खुशे रह आ कखनी एले पूरे सुखा गेल छै गाय रे अखन ते अइलियै सब दिन से हम सुखाइले छी जीजो गाम पर नहीं खाइ छी बढ़िया से से मोटाए वाला देह रही से दोसरे रहै है ए दोसरे रे अच्छा ओहि बात सब छोड़ आ भने मिल गेलै आ 40-50 रुपया देबे कथी करबी 40-50 रुपया रे आ सिगरेट पीती अरे सिगरेट पीते छी रहो तऽ सिगरेट बिना हम कहाँ जियै छी से भाई रहो हमरा ला पाई ताई नहीं हो हम नहीं देबो पाई नहीं हम कहाँ दू केला झूठ बजै छै गे दे ना अरे कतऽ से दियो हमरा ला रहतो तब ना देबा जीजा से मांग के दे जीजा आलू कि नहीं जीजो आलो हुआ लेकिन जीजो ला पैसा करे नहीं रहै हो आ जीजा तोरा पैसा दे दो सिगरेट पिए लगे उतार मारबे करतू जीजो ला नहीं है ना नहीं रही ओकरा ला पैसा हम सब अपने उधारिया भाड़ा के कैलिए साचो कहै छी गाय हाँ तो तोरा झूठ बुझाइ है ढौआ 1 रुपया नहीं तोरा सब ला नहीं हम झूठ बजै छी हमर भाई ढुआ मांगे ना 10-20 रुपया तो हम झूठ बजै छी पागल। सुन ना हम उपाय कऽ दिउ ढौआ कथी के केना के कऽ दिए से कहना हाँ कौन बता ना तब ओहिमे से आधा लेबू लेकिन आधा हाँ तऽ लिह उपाय कह तऽ कथी काला रे ऊ वाला बात कहै छी हूँ हाँ नहीं कर जतबे कहै छु ओतबे कर अच्छा ठीक है भऽ जेतौ काम तऽ तोरा हम कहबो हाँ हाँ तऽ या कहबे करिए नहीं तन फेर बात ठीक नहीं होतो अच्छा ठीक है ठीक है हमरो लग 1 रुपया नहीं छल भने वन उपाय बता देले हन हाँ कनी ओवर एक्टिंग नहीं करऽ लगिए जो हाँ जो ना कैला हम ओवर एक्टिंग करब जो सार बेटी हमरा कथी है कुछ होती तऽ हमरा खाइ से मतलब है देखो रूपचंद हमर बात ध्यान से सुन सीना वाला जे मांस लेला हा हाँ। फ्राई में 4 पीस हमरा अलगे क धऽ दिहा। एना कर ने जीजा। कथी? तोरा मुंह में ई कच के 4 गो पीस धऽ दिया। देखी त कच के केना खबै हैं? नहीं तो बाप जिंदगी में कोई खेने छा के नहीं खेने छा? खैने छियै 3-4 साल भऽ गेल। बाप हो बाप, 3-4 साल से नहीं खेने छा माछ मांस? कहाँ खैलियै 3-4 साल से? तोहर बहिन तऽ हमरा लाभ ही नहीं दै छलै। अरे सार तो फगुआ में आयल रहे तऽ हमर घरे नहीं खेलही। आँय? खैलियै तऽ 1 साल भऽ गेलै ने। तऽ कहै छी सार 2-3 साल नहीं खेने छी। ताहि दुआरे कनि बढ़िआँ जिका भुजि देतै। देखऽ हमरा घर ने भुजौटा नहीं रखाय है, बात हम क्लियर कर दै छियै। पूरा में पानि दरतऽ आ तकर बाद तोरा भात जते सोटियाबऽ के मन सोटिया दिहऽ। बजर गिरौ धऽ कऽ हमरा भुजौटो में निकलै, ओहू में खबै आ भुजौटो में नहीं 4 पीस तऽ 2 पीस। आब से हमर कनिया जानतौ, ओ हम नहीं जानै छी। मर सर के कही बाते नहीं बुझै आइ। मांस लबे अयलियै ससुरारि हम आ फराइयो नहीं खबै तऽ हम अपना गाम पर जेबै तऽ केना कहबै आँय जे ससुरारि में हमरा बढ़िया जकाँ मान दान भेल। बजर गिरौ धऽ कऽ। हे सर बड़ बड़ बजा तुम सार कान पकड़ के फेंक देबो कतौ, बुझला? चुपचाप चल। तोरा हम कथी कहलियौ हँ? हँ तोरा आँखि में तो अल्लू के चश्मा लागल कि कथी के चश्मा? चल चल भुजौटे खिएबो, चल रे सार चल। हाँ तऽ ये ना ई बढ़िया बात भेलै ना। गे माय गे माय, कते नीक लागै छलै गला में। ये दीदी है कतौ धैने हो अपने अहाँ के याद नहीं हबा? हमरा याद है, तू कहला हमरा केस झाड़ लिए लागे, ओहे केस झाड़ लिए या कनी शौक सिंगार कैलिए हम ओहे धैलिए सिकरी। ये दीदी ओला हम तकली ओला हमरा कतौ नहीं भेटल ग, बुझलिए? अहाँ अपना झोरा तोरा में तकियो न कनिका चिकन सा। सब तर झोरा उरा में ताक लेलिए, पर बिछाना सब तर उकट के देखलिए कतौ न है। हमर सिकरी हरायल हम ओतै बुझती जे कतौ गेल छलिए तऽ ओहे हरा गेलैया, सेहो तऽ हम कतौ गेल तऽ नहि छियै। ये गे माय दीदी, गे माय। अहाँ गेल छलिए घंटा पहिले बाहर, याद हबा? हाँ याद है हमरा, लेकिन सिकरी ओतै खोल के गेल छलिए कनिका देर लागी। कनिके देर लागी खोलले छलिए? ये जब याद नहीं रहे हबा। कनिके देर लागी नहीं कहलियो, कनिका देर लागी गेल छलिए या सिकरी एहि घरे में खोल के। ये दीदी तऽ घर में से कम उड़ जेतै सिकरी। अहाँ धीरज राखू ना, हम खोजै छी घर दुआर में। जानो ताको गो, हम तऽ पूरा घर में छान मारि लेलियै। बंदी तऽ खेबो कर। ये दाइ गे, दुखनिये कथी भेलै? कोन सकै? हमर गहना हरा गेल। गहना? गई नाक में तऽ कते निक हौ गहना। रे करपुटा सिकरी हरा गेल। कथी सिकरी हरा लेलिया? गई भाई सराधी कतऽ चले धरने है? 1 महीना के कमाई हमर चलि गेल। तखी न घर दुआर में तखी न। रे भाई हम पूरा घर तक लिए छान मारलिए, कनियो के कहै छियै वा खोज गेल ओ कनिया। गई गई तू तऽ बैठ के घौना करै छै कि तू घर छान मारै छै? आँय जोर घर में तकी ना। गे माय रे गे सर देतै केना? कोई चोरो वाले न होतै तऽ होतै घर में आय। चुपचाप कीन के दही। 3500 के भरी छलै आ 800 के लॉकर छलै ओहि में लटकल। हे हमरा घर में नहीं हराल छै, बुझला कि ना बुझला? खोजली हम कतौ नहीं भेटैया। ओ लॉकर चला पॉकेट चला तो कतौ धल ने तो पूछा ना, कतौ देलिए हरेली कतौ गेल छलिए? गे कतौ नहीं गेल छलिए रे भाई, कतौ जाबै हम? कतौ धल के कतौ नहीं, आब दस अपने घर आदमी के दै है। हे ये बता हमर घर वाली ककरो नहीं लगल गया। 3500 के भारी देने रहे 800 के लॉकर रहे की गा? ये हाँ ये ठीके कहै छी, 2 गो बकरी के दाम छलै या। आयो जीजा कथी? कहिया सिकरी रहले 3500 के भार? ये दैया जमाना में छलै। देखियो होते होते तो दाम हरा गेल तो हम सब देबो गाय, केना बजै छै? नहीं रे तऽ भाई। देबही नहीं, गाय चुप तो। केना हेतै? एकरा घर में हरले तऽ के पड़ोसिया आन के देतै? ये ओकर दुनू प्राणी के बात नहीं सुन। गेल छल काकी घरे, जाओ रस्तो में खोजबै, ओकरा दूर दहार पर खोजबै, कतौ टूट के गिर पड़ल होतै। कनिया कतौ गिर पड़तै रोड पर। ओए चुप हो। सिकरी गाय हरा अस्थिर रह, हमरा बता टोला से बुझ के। हे जियो ना खोजुगा ना। हम कैला जाब, हम नहीं जाइ छी, हम नंगरी पाछे पाछे लागल। हमरा बाबू के सामान हरल या भेटलै तऽ भेटलै, तऽ कीन कऽ दौ। हम लेबै, हम लेबै, नहीं तऽ हमरा ई सिकरी बिना जियल नहीं होता। हे लिहे देबो हटा ऐसा। ये बौ। हम लेबै तऽ लेबै सिकरी। तऽ हरैली अपना कारण से हम कतऽ से देब? हम भी हुरु छतिया क्या? केहन ई है जे सिकरिया में प्राण बैसल है? सिकरी हरा गेल हमर गला सुन पर। मांस हम नहीं बनाबै, नहीं बनाबै मांस हम दाच धऽ दिया लागी। जब सिकरी हरा गेलै ने, सिकरी खोजू गो। रे कोरपटा तू मांस मांस करै छले, हमर सिकरी हरा गेल, आब खो ना मांस। कंठ गोला कर ना मांस खाय लागी करै छले, जाय जाय करै छले। आगे सचो में हरा गेल वा? रे कोही में तोरा केना बुझाइ, हम झूठा कहै छियै? गमाई गमाई गया हमरा बुझा सिकरी नहीं भेटतौ गे। रे कोरपुटा हमरा चक्कर आबे आओ। आँय गै तू देखी तऽ आरामसँ। सारी छोरी के काम भेलै कि नहि भेलै अपने पता लागि जेतै। अर्जुन अर्जुन करियो भाई रे, हमरा बहन के अब सिकरी कतऽ कतऽ खसि पड़लै, कतौ देखने टोला पड़ोसा में? है कोन बहिन के केकर सिकरी? रे हमरे बहन दुखनी के हरा गेलियै सिकरी। आब देखी ने जाय जाय कहै आ कौन है खूब में आ कहै है बोलू हमरा 3500 के छल सिकरी आ 800 के छल लॉकेट आ जाय जाय करे आ कौन है ना कहे हम नहीं रहबो आ ना फना चिना हमरे के गरी अबे कहे तूहे सब ल लेलही। जाय से आ पैसा और मांगे छलो? हाँ रो खाली कनबे करे आ पैसे मांगे है आ हमर जीजो कहे सार दिया पड़तो दिया पड़तो। आब कहता हम कतऽ से देबे कह। ए ई छौरी चालू पुर्जा बनी है ने, एकरा बुद्धि दऽ देलियै तऽ केले गपचा मारैया भगैया। थम पोले खोलि दै छै रे कथी घुनुर घुनुर करै छियै? हे देखली? रूपचंद भैया हाँ ओकर सिकरी कोनो हेरायल तेरायल नहीं है। हाँ हेरायल नहीं है? कतऽ है नहीं है से हमरा मालूम है, तू हमरा लग के चल हम पता लगा देबो। तू पता लगा देबी? हाँ हाँ चल दे भाई चल दे। ए भोकासी पार के कौन है छौरी? चल ना चल करी चल तो गई यार। अरे ये कथी हमर सिकरी मिललै? गई कहाँ भेटलै या रूपचन के कनिया देखै छी तकते तकते थकि गेलै। हे सकते तकली हम कतौ नहीं। अच्छा है ओते हपलेस नहीं हो चुहू कर गई कतौ होतै ना आँय आ नहीं भेटतै तऽ रूपचन कथी हम अपना ससुरोसँ लऽ लेबै। हाँ ये कुछो करू लेकिन हमरा सिकरी के पता लगा दू। पता लगा देते ई लोग कत्ता सा हरल के अपने हम तो पत्ता लगा दिए आ खत्ता। कथी भेलै? ई देखै छी कैसे सिकरी हरा लेलियै? सिकरी हरा लेलकै या की आने गेली केना कऽ हरा लेलकै या पता कोइ यार घरे नहि। भाई देखली है बैग चेक कैलियै गाय? रे भाई रे रे पूरा चेक करिए ये कतौ नहीं सिकरी। अरे सार कहलिए सार बेटी के ओवर एक्टिंग नहीं कर तऽ ओवर एक्टिंग करे लगलै। थम मजा चखाबऽ पड़तौ तोरा। झोरा लाउ तऽ कनि। लभी तऽ झोरा गई कहूँ झोरा झोरा झूठा तकलियै झोरा में? हम तो देखलिए हमरा नहीं भेटल गई। तो तकलिए केना बढ़िया जी का? तकलिए झोरा में, झोरा में न है। अरे पता लागि जेतै आ वैसे नहीं होतै तऽ लुआ झोरा में रे भाई। दू बाई तू ना खोजू ना हम तो खोज नहीं झोरा में हम तकलिए यार न है झोरा में। गई देखो दही देखो ने दही तकलिए रे भाई न है ओइ में। तोरा आँखो तू अन्हरा गेल तै दुआरे नहीं मिलुआ। कौन है कौन है रे भाई रे कनियो से तकबैलिए ये ओइ में। अच्छा ता कह दही ना तोरा के लगे राजी हाथ उड़ी हो गई तब रची गाड़ी पर है तकरा की खोजी चिकन अपन सोना चांदी लोग अपने लेकिन कतौ हरा गेल होतै कतौ। रे भाई न है ओइ में धऽ दही धऽ न है। है रुक ना गई कैला तोरा करै छियै? उ हमर भेष चलै ने छियै 4-5 दिना कहलियै रहब हमर है धक धक दा एकर ए जीजा वाला कपड़ा है हमर कैला उ अपने होतै ना। ई में कथी है पैसा उसा गांठ बनने है। देखी बड़ी निमन पंजा है के ए कनिया हमर उ देख आ, लऽ लिअ। उ सोर नहीं है। देखी तऽ सब उ कह जमा गई क्या सिकरी आप? ये भेट गेल या तो दीदी के है ये ओढ़नी पूरा देख ओढ़नी के खूट में बांधल छले लू है। हां जीजा हां एना आबा कथी या सिकरी देखाओ ओढ़नी के खूट में छला बांधने। ये दे खेलाड़ छी तकने छै निमन से नहीं रहले ओइ में। खूट में केना बन्हा गेल है। अरे तऽ यही में अपने हमारे बिला के चलि अइलै आँय बढ़िया से तकने छले की जाने गेल जादू से चल आले की आ क्यों बांध देल की कोई। तोरे कनिया होतो बढ़ने तोरे कनिया हो। अरे हमर कनिया केला आबा। तोरे कन्या कथी तोरे कन्या यार अब ओइ में आँख नहीं देखल है सोने के कान में गलत गलती से सुधाई नहीं दे है अपने मने केना ओइ में चलि गेलै से कहता। अब से तू सब बुझबो ने। ये लव सिकरी लू अपन सिकरी आ हमरा घर में से निकलू यानी जंग लेबे वाला काम कर छी। हटो जा के माज मा है तेरे भाई है सही में देखी तऽ लू जाओ आ जाओ तो केना कह हम खुद में बाहर गई निकलतै ओइ में के सब कुछ बढ़िया जगह पकड़ ना। अरे भाई रे तोरा एहि में के धल के सिकरी से कहता तकले त नहीं छले या गे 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 ओते क्षमा कने हम ई दिमाग देने छलिया कथी हमरे ला हीरोनी बनी छै। कथी के दिमाग तो ओकरा देलही रे? है हैं कथी उ कहै छलै बोलू हम भिखारी भऽ गेल छी हैं आ तोरो दिया कहै छलै कथी कहै छलै हम? उतारो महाकन जूस एक नंबर के भिखारी है। हमरा दिया कहै छलै। हाँ पैसा मांगे छलै सिगरेट पियब। हैं अहाँ सिकरी साटू मुँह पर ए बाजू बात रख बता। हाँ तो बात इहे भेलै, हम सिगरेट पिए लागी पाइ मांगलियो, जे बात हो से बात हो। हाँ। तो ई कल के हमरा लग पाइ नहीं है, घर वाला ले नहीं है। हाँ। जे केना के पैसा उपाय होते। अच्छा तब हम ई बुद्धि देले कि सिकरी ये धा लेवा कभी चोरा लेलकी। गे माँ गे देख माथी भाऊ हमरा बुद्धि देलक। ए ई बुद्धि तो गू खा के गू खा ली है, खाली है खा लिए नहीं तक ये नरवन हर के कथी कहते नहीं बुझिए ककरो बात नहीं, चट सिना खा लिए एते तो एते खा लिए। अरे भाई तो हम कहले हमर छोट भाई हम निम्न बुद्धि दई। अच्छा तू केना कहै छले आ तोर घर वाला कहै 3500 रुपया हम सिकरी के लेबो, 800 लके 800 लके लेना अछि के ये हटू ता बेजता खानदान सब कह का निकलू ता खाए के उपाय नहीं त हमरा घर में आबी हब आया सिकरी धरा रख लगा अपना नाम लगा देलक हमरा घर बना के। खसी के मांस भूज ये भाई खा ककरो नहीं खिया। हे रुपचन हे अब सिकरी भेट गेलै त अब खाइए क जायब ने। कैला कैला खा के जबा, हमरा घरे उपाय नहीं, जा जा फेरो कुछ हरा देता फेरो तो हमरा पर देबा 50,000 रुपया। हमरा बहिन पर माया नहीं लगी है, हमरा नहीं माया लगिया तोरा सुंदर बहिन पर माया नहीं लगत। भाग से जो जो भगाया भाभी ओता तक ना देता। कह तो के देख ना अहकला वहां बुद्धि देलियै यार। नहीं ई बुद्धि देल के तो ओकरा बुद्धि नहीं है, आ बुद्धिया पता है आय अपने से भग गेलियै हम कनी सही में हरा गेलियै हमरा घर से केना घचियाइ छलै अपने सर हमरा घर ने से खर नहीं हराई है और सिकरी हराई तो हमरा तो टेंशन बढ़ गेल सर। कथि किछु मांस लग दिन खसी के मांस ला देलियै खाली खेते पीते रहते ऐसे तो घिना के धऽ देलक घर के। तब हमरा कथि कहै छ तू चल न फ्राई कोन भौजी बनबे फ्राई छी ने बुद्धि दे छी आय दू बहिन ई त बड़ मारियो हम नहीं हम आबै छी तखन से हाथ चल भी है सर। त बुद्धिया बटी छी त कनी नीक बुद्धि बाँट न खराब केले बाँट दी छी लोग के प्रभाव पड़ जाय ओना में। अब खराब आदमी के खराबे बुद्धि दिया पड़ी, लोग के 2 पैसा दे दिया अभी के जमाना में आ, लेकिन बुद्धि नहीं दिया। तो एते बुझते छी सर त कैला दऽ दै छी, गलती भ गेलै है। मांस फ्राई खा ले तब चल चल। आगे सौतिन के बेटी तू जे जान लिया जे बैग में धरने छी त हमरा कहते हम कतौ अंदर में नुका लितियै। हैं ये तो नहीं कहलियै अच्छा छलियै कथी कहू बाबूजी अखन हमरा जाय दू छोड़ू रास्ता जाय दिया हमरा। देखलियै जात देखै छी तुम जाबै कोनो विवाद भ गेलै? नहीं कोनो विवाद, विवाद त विवादे भेलैया। कथी भेल हमरा कहू ना। हिनका कहबै त समस्या के सुझा देतै की? यो ना मान कहबै तब ने हम बुझबै। देखियौ बाबूजी जा हमर लेबले अहाँ के नहीं मिले हमरा बैठा पड़त। कहलियै या हां ई हमर घर वाली भेल। हां अहाँ सब बुझले सब बात यहाँ के सब बुझल है की टोल पड़ोस में छी त ना बुझबै? त बुझबी केना ना। एकरा भूते सिकरी छले कत ने कत धरा गेल ए है ना, वही ला एते हल्ला फसाद क देलकै रूपचन आ रूपचन के घर वाली धक्का मार के भीगै लगल। देखी त नन नन मार के एना के भीगतै। ना ना बड़ी गलती केलकी। कथी कहू बाबूजी अहूँ जे रहती हाँ। त अहूँ के लतिया दी तेहन मुंड में छलै दुनू प्राणी। बाप हो बाप से बात कहलक या? हाँ अहाँ ओहि लफड़ा में नहीं पड़ू बाबूजी हमरा सबके जाय दिअ। काका सब हमरा चोरनी बना देलकै या। यो बाबा जो ओकरा घर के समझे में नहीं अबैया। अच्छा ठीक है जा न त। अच्छा होतै हे बाबू। हाँ अच्छा ठीक है बढ़ न तो कहलियै या हाँ अहाँ सन ढूंढ में हम नहीं होतै कोनो और हमरा खोजि देब। खोज देबी की कोन काम हबे से? कहलियै हम सब जाइ छी न जतऽ हाँ नाचा उचा हाँ। तऽ ओया बानवीर सबके बड़ मांग करै है तऽ ताहि दुआरे कहलियै खोजि दिअ। हे खोज देत काका हाँ। खोज देबे कनी बुझलियै। हाँ, खोजि देबै। हमरा चलू झूठ मूस के बात लई कनी त कनी त गला के दुखाइया। चुप न तऽ कहलियै या हिन हिन जैतै जाबे की? जबै हाँ जतै तऽ बड़ नीक होत तऽ ये हम यहाँ के कॉल करब की होते होते हे हम यहाँ के मिस करब की बाबूजी जी हे स्टेज पर भेटब होते होते होतै हाँ होते। जतै हे देख ना कत बेटा के है जमाई जमाई ओत बेटा के है लेकिन बाऊ लागत गई अत बेटा के हाथ या अत बेटा के गोरा ढून ढून मुन जी का चल आ यहाँ जे एना एना चलै छी चौतिर के बेटी तो मांस हमरा बुरा देला, मांस बुरा देला दुनू गोरा हम गेल छली मांस लाब हम कहलिया सीना पके दिया खाला से तो पानी फेर देली। तोरे चक्कर में ते भेलै या मांस खाय के बड़ रही शौक त कमा के चौतिर के बेटी त दिया हमरा। माय।